लोग सब देख लेलको कि नहीं देख लेलको से बहुत तोरी भला के ने तोरो एखने एंट्री करे के छला। हाँ, केना ने हम करियो? चुम्मा से जतरा नहीं बनै छै, दही से बनै छै जतरा। भूत तोड़ के हौ, उ पहिले दही खा के जतरा लोक बनबै छलै, आब तऽ बुझा 5G के जमाना चलि एलै। हाँ, आब तऽ हेलो। से जतरा बना लै छै लोक। लोग सब तऽ बुड़बक बनेतौ ने रे। बाबूजी हिनका कुछ बूझे नहीं आबै छै, बूढ़ भऽ गेलखिन लेकिन दिमाग कनिको नहीं छन। कथी? पता पता छन हिनका कि घर में बेटा पुतोह है तो हर हरा के घुस जाइ छथिन, शरम नहीं छन। गलत करते के केना ना भूल जाइए। और बात करे छथिन जतरा के। हाँ। तो आइ कल के कनिया मनिया चुम्मे से जतरा बनावे। देखा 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 देखा। सही। दही से जतरा बनै छै। अगर ओहो से नहीं होय है तो वीडियो कॉल पर में जतरा बने है। देखा उनके सोच रहे छै। अरे सही कहै छियनि, हिनकर पुरना जमाना गेलन। हाँ। तऽ नवका जमाना में चलबै। हाँ, तऽ नवके जमाना के छै तऽ नवके जमाना में ने चलबै। सही बात कहै छै अगर हमर कनिया। ई आ हिनकर बेटा इजाजत दऽ देथिन तऽ हम अखन तऽ हॉट पैंट पेन्हऽ लगबै। देखा हॉट पैंट पेन्हतै आ जे कहबै से हमर बेटा खरीद देतै ने। तऽ खरीदतै नहि, दुल्हा छै हमर तऽ खरीदतै नहि। खैर जाइत कला में किछु किछु नहि करथुन, जाइ छथिन। हम कहाँ किछु किछु करै छियै, देखलियै कनि खराब गप टा बाजि देलकै। बाबू। हाँ बौआ। कहलिया तोरा कि हम तऽ जा रहल छियै बॉर्डर पर, हमरा कनिया पर ध्यान दिह, कोनो तरह के दुख तकलीफ नहि होय हमरा कनिया के, जे भी चीज कोनो घटतै घटाक सन आनि के दऽ दिह। अच्छा। बौआ तू जाइ छै तऽ हमरा के केना ये? साफे बकलोले छी की? साफे बकलोले छी, कनिको बुझे नहीं आबैया। आहे रौ बा। आइयो अहाँ जे कहै छी अपन बाप के हमर कनिया पर में ध्यान दिह, हाँ। जे भी घटतै से आनि के दिह। हाँ। जे चीज साँग आनि के दऽ सकै कि ससुर आनि के दऽ सकैया? कोन एहन चीज छै जे हमर बाबू नहि आनि देतै? बाबू। हाँ बौआ। अगर कोनो एहन चीज कहता आनै लए हमर कनिया तऽ आनि देबहक ना? हाँ हाँ, हम आनि नहि केना देबै? पेटिए से खरीद के आनि दिहक। जे कहतै से हम आनि के देबै। देखियौ हमर बाबू तऽ नहीं रिक्स नहीं, लै छै। अहाँ के कहऽ के मतलब कि बौआ अहाँ के बाबियो देथिन? हाँ हाँ। अरे नहीं, हमरा तऽ सएह बुझाइया। अरे ओ धिया पुता वाला बात छै तऽ ओ तऽ हम एबै तब ना हेतै। हाँ, हम दै छी हम तब। टाइम देब अहाँ के ठंडी महीना में। हाँ, पूरा ठंडी बिता लेली, कहली गर्मी में रहबै, बरसात में रहबै, आ फेर से जा रहल छी। नहीं नहीं, अगला साल एबै ना ठंडी में तऽ यहाँ के जरूर हम धिया पुता देब। कहला से कहै छै नहि, मुँह सा मुँह नहि मुँह तीन कोनबा छैती दुर्गा पूजा छोड़ि के फेर से जा रहल यऽ, जा रहल यऽ। जे मन में होय से करू ना, हमरा कथी कहै छै? भागा जाके हम मारबा हिन धक भागा। चुनालाल सर। हाँ हाँ, जल्दी कीजिए, ट्रेन का देरी हो रहा है, तैयार नहीं है। तो हम छूट जाएंगे या ट्रेन चला जाएगा। सर तैयार है, देखते नहीं है बैग टंगे हैं। हाँ जल्दी कीजिए, जल्दी कीजिए। हाँ कहलाओ। हाँ। आब तऽ जा रहल छी। तो जाओ ना ओरिया के तो। रहब। हमरा कहला पर रुकै वाला थोड़े छी अहाँ। आ सुनू ना। हाँ। हम जे आब आब ना तऽ यहाँ ला ओतै से एगो ग्लूकोज के डब्बा। अच्छा। आ एगो हॉर्लिक्स के डब्बा ली ले हाँ। आब। मालूम पड़तै ये हम गर्मी में हम प्यास से मर जेबै। बुझिए। हाँ, भऽ जाब अहाँ रवा। अहे। हाँ। के, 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 केहन बात कहै? ओहो सने होय अहाँ नहीं समझै छी अहाँके तऽ कहि दियौ ना, केकरो हाथे हमरा पोसिया लगा दियौ ना। बुझियौ। अरे दोसर के हाथे हम अहाँके किया पोसिया लगायब? कोनो माल जाल छियै अहाँ जे पोसिया लगा दियै? करनी अहाँके तेहने यऽ, तऽ की कहू? बौआ रे। बाबू। बॉर्डर पर जे आइ के तऽ बचि के नहि ये। हेलो। बंद गोली सब चलतो तऽ पुआर तर में घुसि जाइए। बाबू, ओते हम होशियारी से रहै छियै। तू मरि जेबी तऽ हम टीके की करबै? सही बात कहला, अगर हम ही मरि जेबै तऽ तू मरबहक तऽ मुँह में के ऊक लगेतौ? तें कहलियौ बौआ, बचिए के नहि ये। बाबूजी सही कहै छथिन। अरे हिनका सबके की है, अपना अपना कोठा में रहै छथिन और अहाँके दऽ दैया काज पर। ओतऽ जे अगर बाई चांस हमला भेलै तऽ हमर घरवला के जान तऽ चलि जेतै ना। कोई बात नहीं है, दूसरा खोज लीजिएगा, नहीं तो सर हम कुमारे हैं। पगलाइए गए हैं आप, जाइए यहाँ से। आ देखियौ, देखो। गोसाई के कोनो बात नहीं छै। अपन सुरक्षा अहाँ खुद करब। हाँ हाँ। अगर कखनो एहन तरह के बात भेल, अच्छा कतौ कात में जाके कोनो बिल में घुसि जायब। ए हम नाइनटा के छेबे छियै ना, खिखिरे के बिल में घुसि जाइ छियै जतऽ जे गोली आ बम चलल। हाँ। हाँ। तब तऽ अहाँ बड़ा होशियार छी। सही बात है। हाँ, हम बड़ा होशियारी से ओतऽ रहै छियै की। किया कोने छथिन? बउआ हमर बेटा खेल गेलै। नहि कानथुन। अरे हम हुनकर पत्नी छियै तऽ केना धैरज बनि के छियै? अगर ओ काज करे नहि जेथिन, नहि कमेथिन खटेथिन तऽ घर परिवार कोना चलतै? कोना चलतै घर परिवार? से तऽ बुझते छियै, मेला के दिनमे खेल गेलै। आइ देखियौ, सबके अपन अपन घर वाली के छोड़ के जाय पड़े है बाहर परदेश काज करे खातिर। कि सबके पत्नी नहीं रहे छै? सबके घर परिवार नहीं रहे छै? अगर बाहर जाके काज नहीं करो, कमाओ नहीं 2 रुपया, तो फिर घर परिवार कोना चलते? ताहि दुआरे ई नहीं कनको कहनो। चलो। केना देब काने बेटा? हेलो। चलो तो बाबूजी। जोरदार ताली भैया, जोरदार ताली, हमारे देश के लिए जोरदार ताली। भाग्य है कि जो एक बार ताली बजाए।